चलू ने झटकारि के तऽ अहाँ पछाड़िए भऽ जाइ छी। गे दीदी। हाँ बहिन। हमरा गोड़ एकदम दुखाइ छौ। चुप, तोरा ओहि दुआरे हम कहै छलियै हमरा गाँव दिसन नहि जो, गाड़ियो घोड़ा नहि भेटी। बात तऽ हमर बुझते नहि रहैए कोइ। है केला डटै छियै? कहली गोड़ दुखाइया? हाँ। आ चलू ने कनी दूर ओहिठाम गाछीमे आरामो करब, अहाँके हम गोड़ो जाइत देब। ई करही बा, एहि दुआरे तू लैली ओकरा उठा के? आँय, तोरा कोनो काम धंधा नहि भेटी हौ, खाली गोड़ जातब आ हाथ जातब। बाप रे बा, कनिका आब जाइत देबी तऽ बड भारी बात भऽ जेतै, हमर साली है तऽ। गे दीदी चल न। हाँ, चल चल। ए चल चल। एना करू, हमरा यहाँ बैठी छै, हमरा जा तू। ए अहाँके के जात ए, साली के छौरी। छोड़ के दुइया दिन रही है, बुझली है? ठीक हमरा छै, ससुरा चलू। में। हे 2 दिन केला रहते, 10-12 दिन रह रहिया, बुझला? सरधुआ, अहूँ के बड मन लागैया। हमर पढ़ाई बाकी हौ न, तेला घर जाइला पड़े। कोनो बात नहीं। तेरी के धानो सूखल है जे बोझा बांध दिए, साला जे एकटा जन न मिली, अकेले दिमाग खराब होइत रहे। चुपचाप चलू अहाँ, हल्ला गुल्ला कहन। हम चुपचाप के अहाँ चुपचाप भऽ हे केना है? बड़ बढ़िया। ये क्यों नहीं मुंह गर्रा? देखियो त केना हम हटल जाइ छै, उ सटल जाइ हमरा में। ये तो मुंह झाँपि न लू अहाँ। ये ए, ई के हो भाई रे? है तो एकरा पखेला तू तक जाओ वहाँ नजर गरा के। ई के हो तो? ई हमर साली है। तोर साली आओ? हाँ। अरे तेरी क्या केना है साली जी? है तो हाँ, हाथ मिलाओ ना। सरधुआ, हाथ छोड़े लेकिन छोड़े, सब तोरा वजह से होई हूँ। हे, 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 हाथ छोड़बो कि ना? ओना हाथ पकड़ के बात कर के अलग से बात कर। तब तोहर साली तो हमरो साली भेलै ना। बुझलिए, तोरो साली भेलै तो अलगो से बात होइ छै। ए, ए, ई भैया, हम छुएबै कनी होइट कऽ। तोरा देह में कहाँ भीड़ छियो? तू ही चल तो अपना बहिन के देह में भीड़ल। कनका बहिन के देह में से हट के बात करबा तो नहीं होता। आ सुना न, कोन काम है पहले का केला रोकला है? आ रोकली है लेकिन नए आदमी के देख लियो तो मन कलक के बाजे के। अरे एक बात कही, कनका हमरा जोरे बजा दे ने तो अपना साली के। है तो चौरी चाचर में साइड हुआ पहले एमहर आ। हमर बहिन ककरो जोरे नहीं बाजी, हमर बहिन ओहन खराब आदमी सबसे नहीं बाजी। ये बाप रे बाप, हम जरा खराब ही आए। देखिए घर वाले के मुंह जतबे कि नहीं जतबे? तो तोहर बाते तेहन निकली है तै दुआरे उ अरे कहि हम देलकै। बड़ खराब छी रे। खराब नहीं। नहीं नहीं, हम गांव में केकरा कहती उछान कर दे हमरा खराब कहा तोर घर वाली। अब अहिया हमरा साथे मारपीट करबा? नहीं, तोर घर वाली के ओहन बात बाजे वाली के। हे भगवान, सब अहाँ वजह से होइया। अनारी जकाँ हमरा बउआ बीतल ले चौरी चाचे के के नहीं टोकतै हैं? ए, ए, सुना सुन, तोरा साथे बाद में बतियाब। जा बा। अखन जाय। अच्छा अच्छा, चल चल चला होकर। ए हे साले, हे हे हट हे हट। सार तकबो न करी लेकिन गजब ये कर साली, जे कहू सार एकरा घर वाली से बढ़िया कर साली। सार हमरो जे फटि जैते एकर साली, सार मजा आ जैती। एना करै छी कि हाली हाली बोझा बान्हि लै छै, साँझ में एकरे घर दिसन जेबै घूमे। हाथ कथी खेबै? ओहिमे धऽ देने छियौ, खो ना, खायके नहि मन करै छौ। घास तऽ लेबे करै छौ, काटि देने छियौ, हाथ खा लो। ये काकी। हाँ। अहाँ ई मरखा भैंसी के नहिए बेचली, दूरा पर रखै छियै आ सबके चिरबै छियै। हे कन्या, कहाँ गैची होइ छै जे बेच लेती? फ्रीये में केकरा दऽ दियै? ये काकी, साइड में अहाँके घर हबे ने, ताहि दुआरे नहि केओ अबिय। ताले हम दूगो भैंसियो बेचलियै आ किनबो केलियै। तऽ पठा कैला नहि दै छौ? तऽ हमरा की जाने गेली जे यहाँ बेचब से। तऽ हो, पठा दिअ हो। आ कहलियै, कनिया घरे हबे कि नहिरा हबे? ओहि सौतीन बेटी के नाम लै छा, घर के नरक बना के है नैहरा में बैठ। ये काकी, एहन गांव में बेटा के जे बियाह कऽ लेने छी जे केओ बासिए मुँहे ओहि गांव के नामो नहि लै हे, आ अहाँ केना ओहि बेटा के ओहि गांव में बियाह कऽ अयली? हे बज्जर खसल रही हमरा समधी के आँखि में टप्पर बान्हल रही से ओहन घर में हमरा उठा कऽ धऽ देलक। कोन समधी काकी? ये हे ओ छोटकी बेटी के ससुर न है। ए हाँ हाँ, दूर अहाँ के उ समधी खाली दारुए पीने रहे अब। दलाल है। मौगी के ये? हे बट ओहने बात बच्चा हे, बियाह शादी करबै छै लोकके, ओकरा खोजि देलक, ओकरा खोजि देलक, ओ लड़का के लड़की के दलाल है। ए तैयो तऽ दलाले भेलै ने, बियाह शादी कराबो चाहे कुछो कराबो। लोक काकी, लेट हो जाइ छी घरे कनी। अच्छा जाओ, अब जे है से भगवान जेहने पठा देलकै ओहने न रहतै तऽ कैला दूसै छै हमरा घर के। सार दुइये दिन पर खुजि जाइत रहे, एहि बेर तेहन बान्ह नहि देलियै कि आब खिया जेबा लेकिन खुलतै नहि। ए। कतऽ चललियै? जोरे कोढ़ी बा जतरा पहर तू खाली रहै छ टोकि दैत। कतऽ जाबी हम आइ? जाइ छी ओकरा उछनरपुर वाली घरे कनी। है कथी ला? कोन जरूरी उछनरपुर वाली घरे जाके है? हे चुपली कि नहीं चुपली तनी यहाँ बढ़ने लग गया आ झाँटि देब से हम कहि दै छी, चुपचाप बढ़नी बान्हू। ठीक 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 है, जाओ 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 गोर जब लगै काम छी। छी देने से चुपचाप काम कऽ के रहू बैठल हाँ ठीक है, हम बढ़नी बन्है छी, इहे काम देने छी अहाँ हमरा। के दैया ई खिलौना बिगड़ गेलै, झन झन बजी है गे छोरी त मार क लेते अगर बिगड़ गेल। ए बजी ए ए ए क बड़ सुंदर लेकिन गुड़िया है, विदेश से पठा देले है, बुझाइत रही हनुमान आदमीये के धिया पुता हो। घर में अखन कोनो धिया पुता है तो हम खिलौने लऽ कऽ टाइम पास कऽ लै छी। छोड़ के पठा देली नानी गाँव से मनो नहीं लगैया। आ ई मर्दबा तऽ खाली बहरे बहरे रहैए, एकरे नचबै छी। ताले खिलौने जोरे खेलै छी, कम से कम टाइम पास तऽ होतै। आहा, चोट लागि गेल। है दीदी कथी खिलौना जोरे ने खाली डांस रे छी करी आइ? है कनिया की कहियो, आदमी से नीक डांस करी ई खिलौना, बड़ी नीक लगी देखऽ में। ये दीदी अहूँ अपन घर वाला से कम नहीं छी, जेने हबे घर वाला ललटा तेने अहूँ छी ललटा भऽ गेल आइ। है कथी भऽ गेलो जे आबिते हमरा झरका लग लाग आइ? कथी भेलो गा? कथी भेलो गा से नहीं अपन घर वाला से नहीं पूछी छी कथी भेलै से। गे माय गे कहाँ कुछो कही हमर घर वाला, तू ही कही दा। कथी कहू, कही तो शरम लग गया हमरा अतिया कहै छी। गे माय गे कह ना कथी ला तू हाथ पकड़ के घीचै छ? भैया के जेना दोपहर में रौदा में छोड़ देने छी बौआए लागी चौरी में, त कनु कोनी अक्कल हबे आइ? गे माय गे माय एते रौद में कोढ़ीवा चौरी में कथी करिए है? कथी कह चाहे छ कनी खोल के कहब तब ना हम बुझबै। देखिए दीदी हम सब प्राणी अबै छली नहिरा से त हमरा बहिन के जिसको अबै छला नंगो चंगो करै छला, त ई कहू त निमन बात है आइ? भावो भैंसुर कथू नहीं बुझे, देह में सटियाइला अभी केना नहीं समझाबै छी भैया के कोनो चीज। गे माय गे माय ई कोढ़ी बाई एते घटिया वाला बात करऽ लगलै। तो कथी बुझै छी अहाँ? है कनिया आइ तक हमरा कहाँ केओ कह लगे जे हम जानतियै, तोरे मुँह से सुनै छियो। तो हम झूठ बजबै दीदी आइ? हमरा कहलक तब ना हम अइलियो कह लागी। से तो तू कैला झूठ बजबो हो, ई मुर्दाबा सबके छिछनर होइबे करिए, अपना याद से बाज नहीं आवे वाला है। दीदी देखू तो अपन घर वाला के कते समझा कर रखी छी, ककरो पे एक नजर उठा कर नहीं दिया क्या? देखू तो भैया क्या नहीं भावो के भावो बुझा सीधा मजाक करेला चल अबैया। ए हे हे कनिया तू कहला गा कि ने? हाँ। हम अपना घर वाला के हाथ गोड़ समेट के धऽ लेबै, खाली तू केकरो ले ई बात नहीं बजिह हे। हाँ हमने बजलूंगी समझा लेब। हाँ हाँ समझा लेबै, तू जा जा झगड़ा लड़ाई नहीं करो। देखी त समझदार छली तब नहीं ले घर पस के हमरा कह लागी, दोसर तेसर त दू कोई के कई काल रहती घरे। कोढ़ीबा एगो धिया पुता के बाप है आ छुछुनर सन के आदत रखने है, आ यबुक ना दुइये झाड़ू मारबे कि कोढ़ीबा के देह ठीक क देबी हम। मन्नी आवा हम अपना देखो ये हमर घर भेल, तोरा जीजा से बड़का दूरा दरवाजा है ना हमरा। तोहरे घर हो? हाँ हमरे घर है, ये ना करन है। एक बात कहियो तू हमरे घर है रहबा? ना जीजाजी हम कैला रहब अहाँ के घरे? ए जेने तोर अपन जीजा तेने हम भेलियो जीजा। नहीं रहबो। आ नहीं रहबा तो चल हम भीतरी देखा दै ठीक छियो। चलू। हे कनिया भैंसी लिए वाला नहीं अलो ह? ये काकी जै दिन से अहाँके कहलियै ने ओहि दिन से नहीं अबिहे, आ अइती तऽ अहाँ घरे हम नहीं पठैती। पैरा तकैत रहै छी से कखनी अति उछन्नरपुर वाली कह जे हम भैंसी बेच लेबै। आया काकी दूध नहीं लगे हमर भैंसी से? कनिका कनिका देखी सबके घर ये उछन्नरपुर वाली हमर आओ ना। दीदी हो? हाँ दीदी होते हैं। देखी देखे तो मैंने नए मेहमान है। आया ई तऽ उ कथी कहे कुआ वाली कन्या के बहिन है। हाँ हाँ कुआ वाली कन्या के बहिन देख रे कितना सुंदर लगी है, वे होशियार चढ़ के साली भेलै एक बार बढ़िया लगी है। ये मरिया त सहिए कहै छलै कुआ वाली कन्या जे अहाँ के घर वाला हमरा बहिन जोरे लपन छपन में कथी रे कोन फुट्टा। तो बा कुआ वाली हमरा आवे से पहले हमरा घर में चल आलिए, मौगी के सब बात कह देने रे दादा। हम तो कहलिए मेहमान मेहमान कह के 2-4-10 घंटा रखबे हमर काम भ जते, लेकिन गड़बड़ा देलकी। जागले में सपना देख लगे छे बहू के गाड़ी में ये ना ना होय है, 15 छा में केना केना होइत होतै। नया मेहमान नहीं तो वही दुआरे कनका दुलार कर देलिया। तोहर के लगतौ रे कर फुट्टा? तोहर के लगतौ? साल साल साली कही केहन साली केहन साली आ ई के है से एना क के ओकरा असगरुआ के मारे छो? हा, ई के है? कैला अगना में अलिया? ये काकी, कुआ वाली कन्या ना है? हाँ। ओकरे बहिन है। जे केहन लटकी है, लट लट करै छै। आ ये बुढ़वा के नहीं सुझाई है। चुप, तोरा सबके लाज नहीं लागै छौ? एतनो के बुद्धि नहीं हो तोरा पास? कजिन हंसी मजाक कर लियो तो कथी तोहर मर्द संग भाग गेलियो हम? देखली भेल, देखी केते संस्कारी है, केते संस्कारी दिमाग देखू ने, तब कहै छी सही बात कहलो है, सही बात कहलो। मूर्ख मूर्खे होइ छै। रे भागू हमार, तोहर मन के बात कोनो हम नहीं बुझै छियो। ओकरा मन में कोनो नोक झोंक नहीं, लेकिन तोरा में तो जरूरे हो खोट। अरे बा, कथी एकरा जोरे हम बियाह करे लगे ओना करै छी, ओना ओना करै छी। भाग जाओ भाग। तू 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 तोरा घरे जो तोहर दीदी खोजे चल जोता। ए ए ए, चाय चाय पी के जा, चाय। करही बा कहाँ के हमर बहिन अभी तक एको बाजी कहै छी जे चाय पीला? हाँ। हे, कैला झगड़ा करै छ? देख, हाँ? देख, आ देख। चल गेली उ। ऊ चल गेलै कि ना, लेकिन ई करहीवा के दिमाग तऽ उमरे चाही ना। ले, तू हमरा मारे छै ने बेटा जका सार, हम एक बेर राइते में आबू। अब ले, हम जाइ छी, जो। काम करे जाइ छै जे तू राति में बा दिन में तऽ फरक पड़ि जेतै। घर में समझैयो हो ना बढ़िया से। ये काकी कथी समझैये? ई छुछुन राहा के लाशरम नहीं लगी है। बेटी के धायल है हमरा नहिरा में, आ ई मर्दबा जे ऐस मौज करिए, उ ने पढ़ी ने लिखी हुए जे आइ रहती तऽ पढ़ती लिखती नहीं, बाप रे टाइट रहती तब नहीं है। हे तऽ लय आब ना, तोहू तऽ नहीं टाइट छा, लयबहो तो रखबहो कि ओहे लतै? हे काकी, आइ तऽ हम पठा देब। हाँ, ठीक है, हम जाइ छियो। इहो बुढ़िया तऽ बाते नहीं बुझैत रही। आबऽ देख कोल्ही बा।